अहाँ सब आशक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन थिकौ हैं। ई कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक सब संसार के बनावे वाला परमेश्वर के उद्देश्य के जाने, कि हुनक इच्छा के अनुरूप चलि चली। ई उद्देश्य के संग हम वएह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के सफल बनाबय। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। नीति वचना के पोथी के अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पहुँच गेलहुँ हेँ चारिम अध्याय में। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि एना तऽ धियापुता आब युवा भऽ गेल छथि जे काल्हि बहुत नेन्हा छलाह। जहन ओ अपन पैघ दुनियामे प्रवेश करैत छथि ओ एखनो अपन माता पिताक सलाह आ निर्देशनक मानैत छथिन के जे केओ पिता परमेश्वरके भय आ भक्तिमे बढ़ि रहल छथि। ध्यान देबै, पुतक पिताक शिक्षा भेटबाक छनि। तहन एहि पोथीके एहि अध्यायके आरम्भ एहि रीतिसँ होइत अछि। हे हमर पुत, सब पिताक शिक्षाके सुनियौक आ समझ प्राप्त करबामे मोन लगाबियौक। एहिठाम धियापुता नेन्हा युवा भऽ गेल छथि, अर्थात जे काल्हि नेन्हा छलाह आब युवा भऽ गेल छथि। हुनक उमिर भेल जा रहल छनि, ओ युवा अवस्थाक दिस बढ़ि रहल छथि। स्त्री पुरुष दुनू छथि। कारण अछि ईश्वरक धियापुता तऽ सब केओ छथि। अहूँ धियापुता छी, हमहूँ धियापुता सेहो छी। एक केओ नहि बुझता जे आब हम 80 भरकक भेलहुँ हेँ, आब हमरा सब परमेश्वरक धियापुता नहि रहलहुँ, आब तऽ हमरा सब वृद्ध भऽ गेलहुँ हेँ। ई बात नहि, किएक तऽ हम अहाँके उत्तम शिक्षा देलहुँ हेँ। ध्यान दियौक, पवित्र वचन कहैत अछि, किएक तऽ हम अहाँके उत्तम शिक्षा देलहुँ हेँ, हमर शिक्षाके नहि छोड़ब। देखियौ, हमहूँ तऽ अपन पिताके पूत छलहुँ आओर माताके असगरे दुलरुआ छलहुँ हेँ। एहिठाम सुलेमान अपना दिस इशारा करैत छथिन। सुलेमान एहि कथाके लिख रहल छथि, बता रहल छथि। एहिठाम अपन पिताके विषयमे ओ कथा कऽ रहल छथि। ध्यान दियौक, ओ कहैत छथिन कि हम अपन पिताके पूत छलहुँ हेँ, बड छोटे टासँ, बड नान्हे टासँ हम अपन माय बाबूके भय आ भक्तिमे बढ़लहुँ हेँ, किएक तऽ ओ सब हमरा पिता परमेश्वरक महिमामे बढ़ौलखिन। एहन बातक हमरा लोकनि एहिठाम सिखैत छी जे अपन पिताक हृदयसँ मानैत छथि। सुलेमानमे ई गुण छलनि। हमरा लगैए तैँ एहि कारणे पिता परमेश्वर हुनका इसराइलक राजा होयबाक लेल नियुक्त कऽ देलनि। मुदा दाऊदक इच्छा नहि रहनि, किएक तऽ बड सुकुमार रहथि। ई नेन्हा अपन माताक लगमे छलाह। ओ तऽ ओतऽ बड्ड साहसी आओर प्रतापी छलाह। हमर विचारमे तऽ ई सुकुमार नेन्हा छलाह आ दाऊदक हुनकामे किछु खास सामान्य मान्यता नहि रहनि। एहि बातक हमरा लोकनि इतिहासक पोथीके